बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। गे दैया, गे दैया, दोसर अंगना से प्याज मांग के लऽ कऽ जा रहल छी। आय कह तऽ, बड्ड महंगा प्याज जे भऽ गेल है के। रे छोरा रे। ओमे। कहाँ गेल छलही? बाजार गेल छलियै अनार ले। अनार ले? हाँ। के कहलको अनार लाबै ला? भैया पैसा देने छलै भौजी के दियन के। ओ तो ई छोरबा पैसा देलको तोरा, कहलको अनार लाबि कऽ दे आ हम अपन बहू के खुआ खुआ के हुबगर बनायब। नहि घर में तीमन तरकारी लैते तैला ओकरा 30 गो रुपया नहीं जुड़े है। आय दोसर से हम प्याज मांग के लऽ कऽ जा रहल छी कि केना केना कऽ घर चलायब हम, आ से तू अनार खरीद के लऽ कऽ जा रहल छी। देलको केना रे? ई 300 रुपये। 300 रुपये कह, आ तऽ 30 गो रुपया नहीं निकलैत रहै अपन पोता के जे तरकारी सब खरीद के आनि कऽ देत। आय आ 300 रुपये किलो अनार अपन बहू के खुएत रे। तू तू भौजी में सटकल रहै छ, भौजी में घुसिया रहै छ। भौजी लग मोन लागे ते रहै छै कनी। जो जो निकाल जो। किया पढ़ छी ने? हम एकटा टहल कर तऽ हमर एकटा टहल नहि करै छै आ भौजी लग घुसियाल रहै है के। ना तू मारे छी बेसी ते हम नहि करैत रहै छियै। के लेले सा? जी जो जे छी ने। चल जो। गेदैया गेदैया, ई देख हमर छोरबा के चाल छिछा। आय माय के हाथ में एगो रुपया नहीं देते, लेकिन बहुला कते सोचे है अनार खुआ खुआ के हुबगर बनेते ओकरा धोछी के बेटी के। आय अखन ते हम बताबै छी, रुक कनी बताबै छी अखन ते। मर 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 मर। भैया भैया भैया, अनार पकेलिए भैया। अनार लगेली? हाँ। अच्छा अतर रख रख, प्लेट प्लेट लगाओ। प्लेट लेकर आइए ना। भौजी या तक। हाँ मेरा छोना छोना, कितना हमरा प्यार करती। अब भेल नहीं, भेल नहीं, रुकू ना। आपको क्या हुआ? हैं? आपको क्या हुआ? हमको कथी होगा, हमको कुछ नहीं हुआ, रख दूंगा। बोले कि आप हमको ये। कितना प्यार करते हैं मेरा प्यारा प्यारा हस्बैंड जी। भैया अनार आनि देले, दे ने 10 रुपया। 10 रुपया? हाँ। भाई रे, साँझ में देबो ऑमलेट खाए ला 10 रुपया साँझ में। ये गाय के बेला के या सामने के जी। साँझ में बाबू देबो। बोले कि शाम में ले लीजिएगा भैया जी से पैसा, चले जाइए अभी खेलने के लिए चले जाइए मेरा बाबू को ना। ठीक है। लिया, आप एक कचैर के खाओ। अभी तो मैं फ्रेश भी नहीं हुई हूँ। फ्रेश भी नहीं हुई? नहीं। जम्मू की तो बिना फ्रेश से मैंने लिपस्टिक पतले जामू में। हाँ? आपको पता होना चाहिए मैं सुबह उठती हूँ तो लिपस्टिक काजल सिंदूर सब लगा लेती हूँ। बुझा बुझा ते हम कहै छियै जे है से कमर किया गाना है आय जो जो पहले फ्रेश हो गया। आप कौन सा सुबह उठ के जाते हो? आप भी कभी नहीं गए हो ना। से तो बात सही है कहै छ। मैं यहाँ पे रख के जा रही हूँ, जब मैं फ्रेश होकर आऊंगी तब अनार खाऊंगी। हाँ हाँ हाँ, जो पहले हाँ, मैं जा रही हूँ। जाइ छियै ऊपर फ्रेश भऽ कऽ अबै छी, जाइ छी। रे छौरबा, बहू के खिएबे अनार के दाना छोड़ा छोड़ा के और भैंस बनेबे बहू के। नहीं एक तो पहले से फूलल हूँ मोटकी कहीं के नहीं तो, हाँ, और अनार खिलता अनार हमर बेटी जमे। गेदैया गेदैया, लिख लिख पात्र एक बिता के हमर जमे आय आय। हाँ ई अनार जे हमर जमे खेतै तो फूलबो करते, एक बिता बढ़बो करते। हाँ काम करै छी, ई अनार उठा कऽ अपन बेटी जमाई के दऽ अबै छी, दुनू प्राणी खेतै। कोनो चीज बेतरे हमरा बेटी जमाई के शौख लागि कऽ रहि जाइ। इएह दऽ अबै छी, अपन दुनू प्राणी मिल कऽ खेतै, खेतै दुनू प्राणी मिल कऽ। गेदैया गेदैया, गेलै कतऽ मोगिया, गेलै कतऽ? जाइ जा जाइ जाइ छी अनार के पोट छड़ा छड़ा खा। गेदाय गेदाय, अनार के उठा के ले गेलै, अनार के बदला में प्याज धो देलकै ह। आय हम प्याज चोरा चोरा के खइए। गद्दैया गद्दैया, गे के अनार चोरा के ले गेलै रे? की भेलियै? यो अनार के दिन उठा के ले गेलै, हम की कहबै आब? अनार लऽ गेलै? हाँ, अनार के बदला में प्याज दऽ देलकै। रे तोरी में अनार के लऽ जेतै? गे मोगी, यहाँ और में हेतै, तू रखने हनी कतौ घुसिया के। कत्ता में रखलियै हम? एत्ता पर धो के गेल छलियै फ्रेश होइला, हम कत्ता धो देबै? गे याद पार न कतौ राखि देने हेबी तऽ कतौ घुसिया के। हमर याददाश्त कमजोर नहीं छै, बुझलियै ना? हमर याददाश्त पूरा तेज छै। हम एत्ता पर अनार चक्कू प्लेट धो के गेल छलियै। ओ जब तू अनार ओतऽ छोड़ि के गेलही तऽ अनार लऽ के गेलै। दैया के दैया, कखन से आँच जरी है और मर्दवा के लिए एक जुग राशन के सामान लावेला सखिन तक लनी ले गे दैया गे दैया। आबि गेलियौ गे, आबि गेलियौ। की कहै छै, गेल छलियौ तऽ राशन के सामान आनै लए, लेकिन दोकान वाला नहि देलकौ। कैला? कैला? हाँ? दोकान वाला के तेतेक रुपैआ नहि भऽ गेलै, तेतेक रुपैआ नहि भऽ गेलै, ओ आब दै लए तैयारे नहि होइ छै। कहै छै पछिला पैसा सधाबा तकर बाद तोरा देबऽ। आइया आब कतऽ से हम चौर आनितियौ? आँय तऽ हम भुखले रहियै गे, उएह नहि समझ आबैया हमहूँ की करू आब। आँय की करू, की करू आब? आइया भुखले तऽ रहबै की? भुखले रहबी तऽ बनतै से कहू तऽ अहीं? से तऽ नहि बनतै, पेट तऽ नहि माने वाला छौ। दाइ गे दाइ, पाहुन पाहुन। माय। मैं अहाँ पाहुन। मैं गोर लगै छियै। आ निके रह, निके रह। गोर लगै छु माय। निके रह गे दाइ, दाइ। गे बाबू गे, हमर गे सोना गे, मुँह सुखा के केहन भऽ गेल हौ गे। गे हमर बेटी देख कते मोटायल रही, आयल रही हमरा घर से बियाह कऽ के, तऽ आ केहन कऽ देलियै पाहुन? कुछो खाय पिए ला नहि दै छियै आइयो पाहुन? बाप के अलुआ, हमरा आया तऽ पेट भरबे नहि करैया, तऽ हिनका बेटी के कतऽ से पेट भरिए? पेट नहि भरैया? कहाँ देखै नहि छियै हमरा अपने मुँह कान केहन भेल फूलि फालि के। गे माय गे, आँखि में की भऽ गेल पाहुन? की कहियै माय, कुत्ता के मुँह तऽ देख लेलियै, उएह दुनू आँखि में नरसराइ भऽ गेल हमरा, नाक पर से जर पाइ देलक, की कहियै। खा होता गे की करै दैया गे दैया पाहुन, आँय एको मिसिया नहि बढ़ै छी। हमर लाठी से 3 आंगुर जे नमहर रहिए ओतबे छियै अहाँ, एको मिसिया कहाँ बढ़ै छियै? गे माय, बंठा आदमी बढ़ि सकी से कही तऽ? गे दाइ, किया नहि बढ़तै? खेतै पीते तऽ बढ़तै नहि। कतऽ से, कतऽ से बढ़बै, कतऽ से? एतऽ तऽ खेनाइ तऽ जुड़बे नहि करै है, आ बढ़ै लए बात करै छथिन, कतऽ से बढ़िए? कोइ छौ नहि ने आंगन में? चूल्हा बंद है मैं, की कहिए, कथी कहियै? सीधा पानि सबटा बंद नहि है, खत्म है। ओ खाना पीना लोग खाए है तब ना हुबगर होइए, तब ना दू मुट्ठी बढ़ल। हुबगर नहि। हाँ, अतिया दाइ, अतिया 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 कहै छथिन। कथी भेलो माय? बाप रे बाप, आय। कथी आनलखिन मैं? हे हाँ, अनार हुमाइया। ये दाना। हाँ बेटी, आकर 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 आकर। हाँ कतिया कतिया एकर। ले। पाहुन, छोड़ो छोड़ो, ई सब जे खेबै। ये दौड़ के लाओ ना प्लेट, लाओ ना प्लेट, लाओ ना। रुकू, लऽ कऽ अबै छी। लाओ ना। खूब कर हो पाहुन, अनार तनार खायब तऽ दू मुट्ठी बढ़ब, बुझलौ? हमरा घर हमर मोटकी पुतहुआ। हाँ। हाँ, मैं। उ एहन मोटायल सोटायल से तऽ अनार तनार खाइए। अहाँ दुनू परान तऽ एहन दुबर पातर छी गे दया गे दया। रहै छी हम घर पर आ हमरा हरदम ध्यान रहे हमर सोना पर। टिसना हरदम रहैत हेतै। हाँ, हरदम टिसना लागल रहे कि हमर बेटी केना की करिए। एहि सबके कतऽ से आँखि देखबै? आँखि सएह तऽ बात छै। कतऽ से देखबै? पाहुन, ई दुनू प्राणी छोड़ा के खाओ, बुझलौ? माय। की? ई सब खेला से थोड़बा पेट भरतै? आँय, पेट भरे के लेल चाउर गहूम नहि यऽ कन। चाउर गहूम रहितै तब ने बना बना के खैतियै तऽ पेट भरतै। ओ चाउर गहूम। हूँ, एना कर ने माय। हाँ। कहलियै एक बोरा चाउर आ एक बोरा गहूम दऽ देथिन तऽ 10 दिन कम से कम खेबो करितहुँ। अच्छा ठीक छै पाहुन। आँय। हम चलै छी, बुझलौ ने? आगे भऽ कऽ हम चलै छी आ हम एक बोरा चाउर एक बोरा गहूम लाबि कऽ ओ गाछी वाला जे है चाउर चोरी। हाँ, वएह चाउर में आबि कऽ रहब। अहाँ दुनू प्राणी आयब आ चाउर के गहूम के बोरा लऽ कऽ चलि आयब। ओना तऽ हमर पुतहुआ खोजैत होतै कि बुढ़िया कतऽ चलि गेलै। एलिया। आइया माय, आ भाई भौजाई देखती तऽ की कहतौ? अगर नहि देखतै? चुप ना माय। लेकिन देतौ की? पाहुन। तोर भाय भौजाइ देतौ। अहूँ से एगो बात के शिकायत यऽ। की कहै छ? कहिया तक हम दैत रहबै एना चोरा चोरा के? कहिया तक अहाँ सबके नींद दुनिया ना चलत? कहिया तक, कनि कहू तऽ? हैं? की करियै मे, कतऽ हम जइयै कमाइ लए? आँय, ई तऽ देखबे करै छथिन हम नाइन टाके छियै, बोरा पट्टा तऽ उठा नहि सकै छियै। रेको पॉइंट पर जैतियै सीमेंट के बोरी उठबै लए, ओ तऽ उठत नहि हमरा बुते। लेकिन आँय, पाहुन, ट्रेन में किया नहीं जाइ छी खुजली के दवाई बेचे ला? बुझियौ बुझियौ। ओहो से 2 रुपया के आमदनी होतै ना। ट्रेन में जे जेबै खुजली के दवाई बेचै लए हाँ। दिल्ली वाला ट्रेन में देखै छथिन कते भीड़ रहै है अच्छा तऽ भीड़ रहै छै हम नीचे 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 खुजली के दवाई खुजली के दवाई करैत रहि जेबै हाँ। आ लोक सब रहै ऊपर में बैसल आ सूट सिनामो पूरा बुगी बोआ जाइ छियै लेकिन एकोटा कोइ लै नहि है किया तऽ नहि टाकै छियै ना सही कहै छी इहो तऽ एगो प्याहे लगल छै की अच्छा तऽ किया नहि गाय माल पोसै छी किया नहि एगो बोतू पोसै छी इहो सब पोसला से मालो जाल पोसला से तऽ पूँजी चाही ना आँय पूँजी यऽ नहि तऽ हम कतऽ से पूँजी लगेबै ये माय बात तऽ सही कते कहै छी एकरा कमाई जाय लागी नहीं जाई कमाई हमी कत कर तू ही कितने दिन हमरा देबी सएह तऽ बात छै पाहुन पाहुन बाबा, ने, पाहुन ने। टेम्पू भाड़ा लगतै देखथिन ने। टेम्पू भाड़ा रुकू ने। अपनो माय से ज्यादा हम हिनका मानै छियै किएकि अपन माय नौ सुआके दूध पिए नहि यऽ तकरा हम नहि मानता देलहुँ लेकिन हिनका बहुत मानता दैत रहै छियै किएकि ई माय नहि सासू माय छथिन ओ तऽ हम छेबे छी सासू मे हँ, हँ। ओ तऽ सासू मे छेबे छी हम तऽ अहाँ की कहब हमरा आँय, अहाँ नारी नहि हाँ। अहाँ तऽ ब्रह्म डाकनी छी डाकनी देखी देखी के केहन कहू तोहर केहन बात देखी बैसिया नहि नहि देवी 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 छथिन जा गलती कहा गेलै देवी छी हम पाहुन 20 रुपया 20 रुपया रह दू ना टेम्पू भाड़ा ला बुझथिन केना छिनित रही छिया 700 रुपया आ नून तेल मसाला सब लाबि ले दाय हम चलै छै बेटी गे आ हम गहूँम चाउर लाबि कऽ पाहुन गहूँम चाउर लाबि कऽ हम चोरीमे बैठल रहब अहाँ सबसँ पहिले अहाँ सब चलि आयब गे माय रह जो ना नहि दाय तोहर भौजैया खोजत होतौ खोजत होतौ गोर लगै छी। अच्छा नीक रह बाबू हमर जुग मे मे बाबू एक गिलास पानिओ तऽ पी लो ने पानी नहि नहि पाहुन भेलै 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 चलै छी हमरा जल्दी आ लेट भऽ रहल छै मे के पाहुन पी लो ना पी के जाओ ना चलै छी मे जाइ छथिन नहि कानू नहि कानू पाहुन नहि कानू सम्हार बनहो बहू के बेटा के चलै छी माय गे नीक से जइहे बुझियौ केना हुरियाइट देलक बुढ़िया आँय लेकिन जे बात यऽ हे एगो बात कहू कहू न आउ न भगवान करे सबके साउस एहने दे जे कोनो चीज रहै तऽ दौड़ के लऽ के आबि जाइए तऽ आइ देखियौ अहाँके मायके कते माया है अपना दुनू गोटा पर आँय जे अनार लऽ कऽ एलै हन हमरा की सबके बेटी माय ना- दमाद खायत खून बनतै हमरा बेटी दमाद के आँय 700 रुपैयो देलकै जे चूल्हा बंद छलै ताहि दुआरे देखियौ तऽ ये ऐ के चाउर आर लऽ आयब तब ने भात करबै चाउर आब आने के कोई जरूरी नहीं इएह खा के पेट भरि ले आ चल कहलकै आइए नहि माय माय नहि कहलकै चोरी में हम लऽ के रखबै एक बोरा चाउर आ एक बोरा गहूँम आँय उएह आनि के आ तकर बाद कऽ के खायब बुझले ये हमरा सन के माय सबके दै भगवान हँ हँ हमहूँ इएह प्रार्थना करै छी कि हमरा सन के साउस सबके साउस दे आगे माय ई की ड्रामा भऽ रहल है घर में आय भिनसरे से हमर घर वाली रुसल यऽ अनार आनने रहिए से अनार बिला गेलै तऽ रे छोरा हमरा की कहै छी तू की कहै छी हमरा कोनो हमरा देला अनार आनि के से हम खा गेलियौ आँय तोरा बिहार नहि खेने देलियौ। पीने हम अपना घर वाली के आनि के देलियै से अनार ओतै ओतै रखने रहिए से बिला गेलै चुप रह तू अनार के बारे में हमरा कहबे नहि कर भात दालि पर तऽ तोहर कन्या आफत केने हो के जुरे नहि हो दैया हमरा आ तू हमरा अनार बड़ दैवा लागे अनार जे खा लेब तोहर कन्या हमरा रहन देतो घर में आ बात करै छै हम तो कहै छै कि हे सूरज भगवान जे अनार हमर खैले होतै न तकरा पेट में कछ रोग माने रोग केहन बात कही केहन बात कहे है कन्या है ई कोन बात ई कोन बात गारि किया दै छी केकरो गारि किया के नहीं गार देबै किया के नहीं गार देबै हम भोरे अनार जे खाय ला बैसलो एतऽ रख के गेलो हमर अनार के चोरा के ले गेलै कोन धोछिया चोरा के के ठीक के कहै आओ अनार चोरेल के तऽ नहि गारि पड़ाओ अरे गारि देखो की होते हम नहीं चाहे छी हमरा अंगना में गारा गारी हुए बुझले ना नहीं हुए सोच ले कन्या नहीं मर जावा सुन लीजिए अगर आपकी मम्मी हमको दुख देगी ना तो हम अपने नैहरा चल जाएंगे दिल्ली अब भाई भौजाई के पास रहेंगे ई का जरूरत नहीं पड़ेगा चलिए उस सबसे मुंह नहीं लगाइए चलिए घर में चलिए गदाय गदाय बुझो केहन होरा शंखनी के बेटी है के एकटा अनार ले कते नचल के एक के टांगे कहत अते बात कहि देला हमरा आय आय बेटी के जमा के दऽ एलियै अनार हम लटल बुटल ओकरा आब के देह में हुब्बा नहीं कने खैते तऽ कहले हुब्बा होते मोटेते सोटेते आ से कते गारि देलकै खाइ एकर बाद छोड़ै छी हम बेटी जमा के कहि के आयल छलियै कि चाउर गहूँम लऽ कऽ अयबो चौरीमे वएह लऽ कऽ जाइ छी पहिल राखमे की भेल में जा कोनो काम करै छलै अबै छी नहि छल चलि बीचमे बीचमे टपक जा एक काम कर बाबू रे की एक काम कर बड भारी छै। एक ई ले, चल ई उठा के मुड़ी पर में आ चल। आ चलै छी तोरा दीदी गाँव। हाँ, बेटा, नहीं रे म्या, ओ क्या बोल रहे? नहीं रही बाहु बा करिया करिया देखने ले, देखने चुप चाप चलिए, बजिए नहीं। ठीक छै बे। बजिए नहीं, राक्षस के बेटी उठ जेता है। हाँ, सुतल है, सुतल है। चल बेटा, चुप चाप चुप चुप चलो। तोरी बहिनी, कखनी से पोखरि भीड़ पर हम बैसल छी आँय, आ तोहर माय कखन कहलकौ से हम चारि गहुम लऽ कऽ पाहुन आबै छी, आ से एखन तक नहि एलै आँय। बुझी या तऽ अबिते होतै। हट। हमरो तो भूख लगल या। गे, भूख लागल होतै एतौ तब ने चाउर गहुम लऽ के, तब ने खाना बना के खेबै। कोनो गाड़ी घोड़ा से अबी है? पैदले पैदले अबी है। गे, कनाइतो आबै तऽ जल्दी आबै के चाही ने। अनार के दाना कखन तक पेट में टिकते गई? लगे लगे। आ की? ई कतऽ लऽ जाइ छी गहूम आ चावल? सिमरिया घाट जाइ छी। नाम नाम सिमरिया घाट में लेबै नाम ना। सरधुआ कहीं के, चुपचाप रहतौ, नहीं बुझै छै तऽ नहीं बाजल कर। आँय, ई लऽ जाइ छियै। हाँ। तोहर दीदी क्या जीजा के देबै चाउर। अरे ये तुरी के जीजा के आ दीदी के? हाँ हाँ, आबै छथुन। नाम नाम जीजा गाँव जेबै नाम रे। नाम रे। हाँ। जीजा गाँव नहि जेबही, जीजा के दीदी के चौरी में बजेलियौ, ओतै गहुम चाउर दऽ देबै। हाँ। आ ओतै से दुनू माय बेटा घुरि जा। ओ चौरी में बजेलियो? हाँ हाँ, चल न जल्दी, कहीं आबि कऽ ओ सब बैठल नहि रहै। ठीक छै, चल ने तो। हाँ, तोहर भौजैया के कारण हमरा लेट भऽ गेल गऽ। तऽ की तऽ कोइ अबो करै छै? कोइ नहि अबै छै तऽ दुआरे चोरा चोरा के चोरी चोरी जा रहल छियै। चल। हमरा पाइ देतै ने? अरे, कहाँ से पैसा देतौ? ओकरा पास अपने पैसा नहीं तऽ कहाँ से देतौ? ने एते मेहनत करै छै नहि देतै? चुप रह, हम देबौ तोरा 5 रुपैआ, खा लिअ पार्ले जी कीन कऽ, बुझला? ठीक चल बाबू रे। ठीक। चलो चलो चलो, तोहर दीदी जी आयल हौ। चलो चलो, गेतैया गेतैया पाहुन। या या, आबि गेलै साला साहब। मैं चलि दाइ के दाइ, हाँ। भारी लग। निके रह बेटा, निके। भारी लगियो तू। आउ आउ आउ, की कहै छै, डार पीठी टूटा दू दू हाथ करे फेंके के दाइ के गेतैया गेतैया। गोर लागै छी। माय, खूब खुशी रे भाई रे। गोर लागै छी। अच्छा, निके रहो पाहुन, निके रहो, निके रहो। गोर लागै छी। आ निके रह, निके रह साला साहब। की कहै छै दाइ, की कहै छै, आबऽमे हमरा देर भऽ गेल, ओहि दुआरे बुझते छी ने तोहर भौजैया केहन हरा शौखनी हँ। आई गे माय, भाई भौजाते तऽ खलकुआ तऽ नहीं ना? की कहियो गे दाइ, अनार बेच रे हमरा से बड लड़ल, बोलो हमारा अनार बड्ड के लड़लै। चोट लगल। हाँ, दोनों प्राणी एके पाट पर है पाहुन, एके पाट। है तऽ हिनका में कोन चीज के कमी है आँय? सब राजपाट के तऽ मालिक इहे छथिन आँय? अहाँके कहऽ के मतलब पाहुन? अरे, हमर कहै के मतलब की है? कन हमर कहै के इहे मतलब छलै कि जते जमीन जथा सब छै आँय, सबटा तऽ हिनके नाम छै, है कि हाँ नहि? सबटा हमरे नाम छै। ओ नहि तो हिनकर बेटी दमाद गरीब छै। हमरा तऽ रहथिन तऽ बड़ हम सेवा करबै, किएकि ई माय नहि, ई सासू माय छथिन। अरे, ओ तऽ हम छेबे छियै सासू माय। अहाँके कहऽ के मतलब की यऽ? हमर कहैके मतलब इएह छलै कि घेरारी छोड़ि कऽ आ जते जमीन जथा सब है कन खेती पथारी सब बेच बिकिन के हमरे अरनंग आबि जाउ। जा, सबटा बेच बिकिन दिए? हाँ। हाँ गे माय। दादा पुरखा कर चल जमीन केना बेच दिए? धूर छोड़ो, आ हिनका से पुतहु जे झगड़ा झांटी करै छै हैं, से नीक लागै छै? से तऽ सही कहै छियै पाहुन, ओ धोछी के बेटी हरदम घर में कहाँ किटकिट कहाँ किटकिट करत रहे। दाई गे, की कहै ठीके छै? कहियो गे माय, तोहर जमाई बेच उच ले, हमरे ल रही है। काल्हि हमी भेटे रखबू तोरा। काल्हि टेंशन भऽ के नहीं कर। काल्हि भऽ के मारि पीट के भगा देतै हाँ। तऽ कतऽ जेथिन आँय? रास्ता पर धऽ देती, रोड पर। तऽ इएह बेटी जमे आसरा हैत। जीजा जीजा जी, 10 रुपया दिया ने, 10 रुपया। 10 रुपैआ? हाँ। बुझक बुझक, इहो जाने के जपाल छै आँय। बुझक, एना करू। एहिमे छै? हो तोरी के, नहि तऽ नहि है, 500 है, खुला तऽ नहि की है। हेतै तऽ? अरे, खुला करेबै तऽ दऽ देब। कल्ला परेशान खुला करै हवा छी। तऽ जा। कर दियौ ने। बैस। जीजा जी। अरे, देब हम अहाँके, खुला करा के दऽ देब। आ, दे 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 तू, दे तू, दे तू, बैठ बैठ। तऽ की सोचलखिन माय आँय? सोचलियै की? हाँ। आब जहिना जहिना कहै छथिन तहिना तहिना हम करबै। ओनाहितो ओ पुतहु हमर कहियो काम नहि देत हमरा, कहियो नहि। नहि नहि नहि। बस एकटा बेटीके आशा यऽ कि अपन बेटी हमर हमर देखभाल करत। हाँ, ओनाहितो एकरा लए बड़ चिन्ता लगल रहैया, कते लटल बुटल छै। माय, तोरा लागी हमरा बड़ चिंता लागल, हमरे लड़, हम अकेले रही छी। केहन लटि कऽ कारी ढुढुर भऽ गेलै। हाँ, पैसा कौड़ी होतै ने तऽ तोरा लऽ जेबो सैलून में आ मशीन चलबा देबो मुँह सब पर, गोर धक धक भऽ जेबै। सैलून में? हाँ। सैलून में तऽ मर्दाबा सबके काटे है कन केश। तऽ मौगी के? अरे ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर। हाँ तो वहाँ ड्यूटी पार्लर में लऽ के चलि जाओ अपन दाई के। ड्यूटी नहीं, ब्यूटी, ब्यूटी। आ जे हा है से हा है ना। हाँ गे माय, एगो साड़ी कहिया पिन्हली तू आयल रही तो से पिन्हने छी, साड़ी नहीं हवा हाँ दाई के दाई कह। से तो सही बात। हमर बेटी हर चीज बेतरे बेलल्ला है, हर चीज बेतरे। कोई बात नहीं पाहुन, जाओ ई चार गो हम अखन लऽ जाओ आ जहिना जहिना कहली तहिना तहिना हम करबै। ठीक छै, हाँ, माय ठीक छै। चलि। ई हमारे हम एतै रहि जेबो जीजाजी लग। अच्छा कोनो बात नहीं, तोरा दीदी गाँव जाए के छौ ना? हूँ। चल जा, जा चल जी, हाँ जा। मरबै मरबै, ई सारा कहाँ जेतै हमरा ओतऽ? हैं, ई तऽ और जान के जपाल भऽ जायत। नहि ई होगे जो करे, नहि मुते जो करे। ये जाय दियौ न, की भऽ गेलै? ओ या खती पीती रहतै, अकेले रहै छी हम। सही बात कहला गे मुखी, सही बात कहला। अगर ई जेतै तऽ खेती पटबै के या खेती पटा देतै, ई सब काम एकरे से करबायल जेतै। हाँ हाँ, चलो चल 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 भाई चल। चलो तऽ चल। पाहुन हाँ सोचे की छियै, चल जाओ अहूँ सब काते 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 चोरा ले के माय चल जा। चलि जो, पहिने बढ़िया से चलि जी। अहाँके दाइ जाइ छियै, ओनाहि तो घर पर खोजतै फेर नहि देखतै तऽ कहतै बुढ़िया कतऽ गेलै। नहि नहि नहि, तऽ ओरिया के जथिन, ओरिया के जथिन। हाँ। माय सुन ना, जमीन उमीन बेचली है, हमारा घर चलि। अहाँके दाइ बुझलियै, सबटा बात बुझलियै हम। कोनो भी चीज तुक से होइ छै ना, तौर तरीका से होइ छै। अच्छा जाइ छियै। ए, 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 चलू ना, चलू ना। बढ़िया बढ़िया चलि जी, केओ देख नहीं लो फेनो डैनिया। हाँ हाँ, जा जा जा, चल चल चल। गोर लगू। चलू ये। निकर हाँ निकर दाइ ने। निकर। हाँ पाहुन, अच्छा कोई बात, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे, जा आशीर्वाद दे, आशीर्वाद दे। हाँ, की हाँ, कहै छी? आशीर्वाद दे, आशीर्वाद जुग जुग जिया हमर जमाय हमर, जुग जुग जिया। जा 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 जा, देख 20 रुपया छलै पाहुन। गोर लगै छी। देख लिअ। आया 20 रुपया नहीं छोड़ दी छियै भाड़ा। जाओ निके निके चल जा। है हमर मियाँ। हाँ हाँ, निके निके चल जा, तैया के तैया जाइ छी। चलू ना जीजाजी, जल्दी जल्दी चलू ना जीजाजी। अरे भाई कहाँ साला जाइ छ, कहाँ जाइ छ? ये उठा के लाओ गहूम के बोरा, उठा ओते के लाओ। भारी। अरे ये कतबो भारी ए रह, हमरा हगा जेते। साला हगा हगा भारी। ये बड भारी धरू की ना। छियै? धर्मशाला छियै? अगा कपार केना पर उठतै ये? धर्मशाला ये। छियै कि ओतऽ हम खियबा बैठा के? दियौ चाउर के बोरी, दियौ तऽ आउ, चाउरो के बोरी दियौ, दियौ। हाँ चल। ये ओते भारी हमर भाई। चल, हम पकड़ने छियौ। हग्गा हग्गा इस सार के भारी अभी हम। ये मयानी लोग जा बाप रे करो। बाप, कथी के माया? हगाई हो जेते। ई कथी ला जाइ है? कामे काज करे लागे जाइ है। भाई रे रुक रे, पकड़ ले छु। पकड़। जेते लौटे जाइए तो तेरे यार। साला मुर्गा खियबा तोरा, मुर्गा बुझला कि नहीं? मुर्गा खियबा। चला रंग ओनाहिते में आबै फ्री में। गद्दा गद्दा, देखा देखा, साचू खा के गई दिल्ली हज करने के लिए। आय तू की बोले छी? हमरा कोनो बात नहीं पता चले है? आय अनार के दाना बेटी के खुआइली, गहूम चाउर के बोरा दियाली। आय बेटा पुतौह ला जर गेलो कि बच्चा खा? उठ न, उठ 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 ना। दैया के दैया। हर जइया मिर्चैया नहीं तो मोची के बेटी आँख देख के अइले हाँ। जे तू आँख देख के आइले देख लेले हाँ। हाँ। जे बेटी जमेला मोरे छै दिन रात, अब बेटा पुतौह ला त जरल सागो नहीं निकलतो ने धोचिया। गे हमरा मुंह नहीं खोलबा। गे हमरा हमरा मुंह नहीं खोला, निकल एतऽ से निकल। कथी हो? बाप के जिम्मेदारी हो, बाप के बाप के बपौती हो। बाप के घर छ आय, जब हम ओतऽ से निकल जा। तोहर बाप के हो, तोहर पुरखा के हो, तोहर परनाना के हो। आय सुना चाहे छ ना त सुन सुन तू। हाँ देलिए बेटी जमाई के गहुम चल, की करबी, की करबी? गे दया गे दया, तू बेटी दमाद के देल गे जमीन का बेटी दमाद के नाम कर दिए गे धोछी। के धो देबै सबटा घर घरारी सब, हम खेती पथारी लिख देबै बेटी जमा के। की करबी तू? ओ की करबी तू? मर्दाना के सबसे बात कहबो आ तब तोरा लट्टी पकड़ के नहीं भगवलिया तो हमरा नाम गम्मा की करतौ? कुरवाली नहीं। की करतो मर्दवा तोहर? की करतो, की करतो? घर में तू बैठ के कथी तमाशा देख रहल छी? की भेलो? की भेलो? देखी ना की करदानी करकौ। की भेलै? की भेलै? तोहर बाप कुछ घर में जत्ते करदानी करे तो मैं करे हो। ओइ दिन अनार के दाना बेटी दमाद के खिलकौ, गहूम चाउर के गोरा लऽ के दिए लो। कथी छियै? कथी धर्मशाला? हाँ गे आँय? तोहर बहु आँख देख के उठलौ। हमर बहू आँखि देख के उठलैया? आँय, तू अनार के दाना दऽ देलही, चावल आ गेहूं सब दऽ आबै छी गे गे, कुछो आँखि देखली हा? कोन बड़का भारी बात है? कोन बड़का भारी बात? ओकर हकी सा ना। कोन दाल कम मारि देबो, कोन दाल के बोली कि की बाला रे बदर खसुआ, दुनू प्राणी एक पेट भऽ गेलै। हो चाहै छी बुढ़िया के मार दू। मारि नहि देबौ। के खसौली गे? बेटा पुतौह ला कुछो नहीं निकलै हो, अब बेटी जमाय ला की निकलै हो? तोरे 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 तोरा बेटी जमा खा देबै देबै, उ एहि घर के संतान नहि। कनि दऽ के देखी ने। ओ दऽ के देखी ने। अब बात करै छै, तीनू खेती जे है जाइ छी लिख देबै पहुनमा के, लिख देबै हम। खेती लिख देबही? तै घड़ी तोरा याद हो घर में बेटी छै त लिख दही जो। घड़ी बुढ़ौरी नाको दम ठेका देलक नाको दम। ते हम कहै छलियै कि घर में कुछ नहीं, ई बुढ़िया सबटा करै है। अहाँ टेंशन नहीं लिअ ना, कहलकै ना कि खेती पथारी लिख देबै, ओकरा देखै छियै कते हिम्मत है। ओतै जाके ने हम बुढ़िया के जे है से खून कऽ देलियै तऽ फेर हमर नाम खुनिया नहि, ये खुनिया छियै, खुनिया, खून कऽ देबै। अबै छी, के छी? अबै छी, अबै छी। अरे, चोरा पट्टी वाली। मुंशी जी प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम। की बात, की काज पड़ि गेल? एक काज छलै किछु, हमरा कनि जमीन जथा बेचबाके छल। जमीन जथा बेचबाके छल? हाँ हाँ। आ ये चोरा पट्टी वाली अभी सैं जिंदे यऽ, बेटा पुतहु यऽ, तऽ की एहन विपत विपत पड़ि गेल अहाँके जे जमीन बेचबै? थोड़ जाओ, कोन स्याह के नाम लै छी? ओ स्याह के जेकि बेटा पुतोह बेटी जमाई भेला के बाद भी जाकऽ बीकानेर में पता नहीं की करे, कोन गुल खिलाए है से नहीं जाए, कहिया गेलै तहिया से घुरि कऽ नहीं तकला हमरा आरके तरफ। कोई जे रास्ता बाट में पूछ दे है, गाँव घर में पूछ दे है तऽ लाज भऽ जाए है। की कहू अपना स्याह के बारे में। से आ तऽ हम तै स्याह के बुझिते नाम छी, लै छी। बुझिते छी, सही हाँ। बात कहै छी। हर बात रहलै बेटा पुतोह के। आइ काल्हि के दुनिया में कोन बेटा पुतोह साउस के होइ छै? होइ छै कोई? आँय, हमर पुतोह तऽ एहन हरा शंखनी है कि देखऽ नहि चाहै है। अखने सँ अपने दुनू प्राणी नीक निकुत लाबि कऽ खाइत पियत आ हमरा एको रत्ती पुछनाहार नहि। कहियो तऽ। ये चौरापट्टी वाली बात हम समझि गेलहुँ, मगर ई अहाँके कोन कोन जमीन बेचबै से कहू तऽ। अहाँ तऽ बुझिते छियै, एगो घरारी छोड़ि कऽ हमरा 3 गो खेती यऽ, या कि नहि यऽ? वएह तीनू खेती हम चाहै छी बेचतू। देखू, तीनू खेत हम अहाँके देखने छी आ तीनू खेत अहाँके चौरीमे यऽ। तीनू खेतके हम 5 लाख रुपया देब, मंजूर? अच्छा कोई बात नहीं, जएह होतै सएह दऽ दिअ। हाँ हाँ हाँ, बस हम खेती सब बेचै लए चाहै छी। हाँ तऽ ठीक यऽ। आ सुनू, हाँ आइए हम पैसा देब और आइए के आइए कोर्ट में चल के ओ जमीन हमारा नाम कऽ दिअ। अच्छा हाँ हाँ, कोई बात नहीं, हाँ हाँ लिख देबै, आइए लिखवा देबै हम। ठीक है ना? हाँ हाँ। हम पैसा लऽ के आबै छी, कागज लऽ के एलहुँ यऽ ना? हाँ हाँ हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, अबै छी हम पैसा लेने। गेता गेता, अभी खेती सब बेच कऽ सारा पैसा हम अपन बेटी जमाई के दऽ देबै। हाँ बेटी जमाई के दऽ देबै ताकि ओकरो सबके दिन दुनिया बदलतै, ओहो सब अपन जिंदगी नीकसँ बितेतै। हाँ इएह नीक रहतै। बेटा पुतोहके भरसबे कब तक रहू हम? आँय, अब तऽ बेटा पुतोह खुद खेलाय आवत, हमर बेटी जमाई आँय दुख कटत। ले ले पैसा। हाँ ले लो। अल्लाह मतलब लो कागज लो। जहिया से लुटी जाजी है तो तहिया से खाली बर्तन मजबाबैया, सब काम करवाबैया, खेत से तमबाबैया, झाड़ू सब से मजबाबैया, लैट्रिन करै छै से सब कहिया फेकै लए। मोन तऽ होइया कि कहियो भागि जाउ ओतऽ से। जेहो काम नहि होइया सेहो काम कहैया करै लए। बर्तन सबसे कनि केलक आ तुरते तुरते कहै छै माजै लए। है की बड़ की बड़ बड़ाई छै? बर्तन चुपचाप तोरा माजि नहि होइ हौ? जा जा, नहि माजबो हम, नहि माजबो। जब्बा कऽ दे, जब्बा कऽ दे। तोरा कहलियौ जरना के, कहलियौ ई बसबिट्टी में से निकाल बजा करছি। डगरना सब राखल छलै आ तेल नहि चुन्नी लेले। साँझ में कथी खेबही? जी जान दे। जो जो डगरना सब ला। बात करैया। हमरा भूख लगिया, गाय दे। खाय ला खेबही? हाँ। ये कहाँ गेली ये? ये ने सुनू तऽ। कहियो लगे दैत रहे, खाली काम करवाबैत रहते। बस बस बस। की भेल ग? कहलहुँ बसिया मार आ भात नहि छै, दियौ ने खाय लए एकरा। सब सठि गेलै। सठि गेलै? हाँ। परसुक्का रोटी सब नहि ये? छलिया तऽ दऽ देलियै बकरी के। बुझक बुझक, कथी लए बकरी के दऽ देलियै? एहि सारा शंख के देखियै। ये नहीं मारियो नहीं, हमर भाई दया अबिया हमरा, केला मारी छी ना? हम मारै छियै? देख ये हरू भऽ हम जेतै कहाँ हमर मारै भाई। छियै की सार? ए जी मारे नहीं ये। आलू आ मानै छी हम साला साहब के, हम बड मानै छियै। की खेबह? भूख लगे। भूख लागल है? अच्छा दै छियै, दै छियै, दै छियै। हाँ हाँ, आ भूख केना नहि लागल हेतै बेचारा के? धर धर। आले। हम बहुत नहीं गया, हम दाल तरकारी के। बेसी कुदबे तू? नहीं नहीं। फेर मारबो, फेर मारबो, फेर मारबो। ये केना मारी छी हमरा भाई के? हमरा दया लगे, छोड़ दियौ ना। बुझी हम मारै मारै छियै एकरा। तऽ कथी करै छी अहाँ? देखा, हम तऽ एकरा खुबै छी। दालि तरकारी देबै ने। दालि तरकारी खेबह? ओ, नहि, अच्छा, नहि। साला सब खा। खा खा। ये छोड़ दियौ ने यै। अरे खियाबै दे ना, कथी लए तू बात केना घोटतै? घोटेतै ना, देखै छी घोटि जेतै। खा जा खा जा। अन्न के दरबार छोड़ दियौ ने यै। गद्दा गद्दा गे जगत्तर में घूमे छै तो सास नहीं देखली गदैया गदैया। मारबै ई की भेल? किया कानै छी? या जुलुम भऽ गेल या, या घर में डाका मरा गेल या। रे भेल नहीं की कहब तब न। ये अहाँ के माय जे छलक हँ, तीनों खेत बेच लेलक ये। आँय? तीनू खेत बेच लेलका? आ बेटी जमा के 5 लाख रुपया खेत बेच के देलक हँ। मारबै तऽ अहाँके केना मालूम भेल? उ मनसुख के चलैया मुंशी साहब। हाँ हाँ। तकरा से सबटा बात हमरा पता चललक हँ यौ। अच्छा, तऽ मनसुखा मनसी हाथे बेचलक जमीन आ पैसा लऽ कऽ गेल ग बेटी दमाद के दैला। अते बड़का छलबाजी हमरा सने केला माय, बढ़िया नहीं केला माय तू हमरा साथे। कहै छलै कि हमर माय कुछ नहीं करतै, किछु नहीं करतै, आ बेटी जमा ला देखो कते मरलै या, आ बेटा पुतहु ला की देला? आँय, आब अपना सब की लेबै? अपना सब तऽ रोड पर आबि गेलियै। आँय, बड़ कहै छलियै कि माय के कुत्ती कुत्ती काट देबै, तऽ जान काट दियौ ने, जान काट दियौ ने। आ पहुन माँ के, पहुन माँ के कहलियै गर्दन रेड़ देबै। जो ना मनसा, जो ना। आब की भऽ गेलौ? आँय, बौक बता नहीं तऽ मुँह तकै छै। गे तू टेंशन किया लै छै? मेहमानवा ओते चलाक है ने जे मैं बुढ़िया से पूरा पैसा लऽ लेतै ठकि के, एहिके बाद बुढ़िया के नहीं बढ़नी से झाँटि के भगेलकै तऽ तू फेर हमरा कहिया। 521, 522, 523, 524, 525, 526, 127, 528, 529। की करै छी यौ ओया? अरे ईंटा गिनै छियै, फेर अहाँ हमरा भुतला देलहुँ। ईंटा हाँ। कतऽ गिनी है? अरे यहाँ के माय नहीं जमीन बेच के 5 लाख रुपया हमरा देलकै? हाँ ये। तऽ उएह के ईंटा गिरेलियै। एम्हर देखियौ, एम्हर देखियौ, बॉल से गिरा लेलियै, गिट्टी से हवा सधल जाइ है कनु, बुझलियै? ये तऽ आब तऽ कोठा वाला घर बनाइए लेब ने? घर बना रहल छियै ना। हाँ ये। हाँ, नीक जकाँ एकदम बिल्डिंग बना दै के है कन उएह 5 लाख रुपया में। दू तल्ला बनाएब। एह, 5 लाख में दू तल्ला बनतै? आँय गई, अखन एक तल्ले बने दीही। दू तल्ला के लिए उ जे घेरारी तोरा माय के बचल हो कन, उ बेचबा देबै, तकर बाद दू तल्ला बनेबै, बुझले? ये हमरा बड़ शौक लागल बा दू तल्ला ने रहे क्या। हाँ हाँ, दिमाग लगेने छै उ घेरारियो पर गई। आ ये माल जाल कैसे ले लेबी से की भऽ गेलियै? बुझहक गे, तोरा पता नहि छौ? माल जाल लेलियै से एको रत्ती नहि तोरा पता छौ? आ ये हम जैनती तऽ हमरा के कहबे करती। चल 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 चल, हम देखा दै छौ बथानी पर। चलू। आह, देखिए हैया भैंसी देखै छी? या कते नीक भैंसी होय। है ना नीक? हाँ, ये दूध कते के दै है? ये ई दिएतै तऽ कम से कम 7 लोटा 8 लोटा भिनसर आ 8 गाभिन लोटा। है गाभिन? हाँ, एखन का हैया बियाल वाला गाय ले। दैया के दैया, ये गाय के दूध खाने हमरा बड़ नीक लगैया। 12 लोटा, दुनू टाइम मिला के 12 लोटा होइ छै। आ ये? आ ओम्हर देखी, दूगो ओम्हरो हइ, देखै छी ना? देखै छियै। हाँ, उहो दुनू गाय है, एगो गाय गाभिन है, एगो बाछी है, आ बुझलिही? ये लेकिन आय। दोसर के बथानी पर केला छी बन्ने? गे, जा धरि अपन जमीन नहीं लेलियै ता धरि तऽ दोसरे बथानी पर बान्हे पड़तै ना। कते दिन आ इहो कोनो बान्हबियै? दोसर के है? अरे अपने कक्का के है कन, ताहि दुआरे ओकरे बथानी पर बान्है छियै। आ कहलियौ, माय कतऽ है? ये माय रौदा ने छलियै सुतल, माय के मन खराब है। माय के मन खराब है? हाँ ये। चल तऽ, चल तऽ, देखै छियै। चलो। चल। हे भगवान, हे भगवान, ऐसा नहीं उठा के यहाँ नहीं ले जा हमरा की मैं कहलियन मैं, की होइ छै हिनका? पाहुन, पाहुन, मरि रहल छी। माय ठीक नहीं भेल? मरि रहल छी। मरि रहल छी? दाइ। ई आ शुभ बात किया बाजै छथिन ने? आँय, शुभ शुभ बात बाजी छी नहीं ने। हम बाँचब पाहुन, नहीं हम बाँचब। नहि बाजब? नहीं बाँचब। भाई, ई बुढ़िया की बाजि रहल छै? मैं कथी होइ छै, खोलि के कहथिन ना। पाहुन, खोल के की कहिए? ई बीमारी कोनो ऐसा है, ऐसा ही बीमारी। बीमारी? कहिया से नहीं है। ई कोन बीमारी आबि गेलै एहि बुढ़िया के? पाहुन, डॉक्टर कहने छथि कि ई बीमारी में ना 7 लाख रुपया लगते हैं। 7 लाख रुपया? रुपैआ। हाँ, ताहि दुआरे तऽ खेती बेच कऽ 5 लाख रुपैआ अहाँके देलहुँ। कहली 2 लाख रुपैआ एहिमे मिला कऽ हमर ऑपरेशन करा देब ताकि बीमारी से मर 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 मर। ई की बाजि रहल है बुढ़िया आँय? 5 लाख रुपैआ देलकै। हम कहलियै कि हमरा देलक हन घर दुआरि बनबै लए आँय, आ ई कहै कन भाई 7 लाख रुपैआ हमरा देहेमे लागत। ई तऽ ब्याज सहिते जोड़ि के बुढ़िया लऽ रहल यऽ। पाहुन, पाहुन। है मे। जा रहल ई की बाजै छथिन आँय? ई की बाजै छथिन? सही तऽ कहै छी। जमीन जाता बेच कऽ हम किया देलहुँ अहाँके? इएह दुआरे ने कि और पैसा मिला कऽ हमरा इलाज भरी करवा दू ताकि हम दर्द से मुक्ति हुए हमरा। अरे तोरी बहिन, बुझहक बुझहक गे मुगी, गे गे। कथी कहै छी, कहू ने। की कहि रहल हो तोहर में आँय? हम तो बुझलिए कि जमीन जथा सब बेच के आनलक, 5 लाख रुपया हमरा देलक आँय, कि हमरा घर दुआरि नहि छल ताहि दुआरे। ये तऽ आ हम हम के घर जाने दुआरि गेलियै। ठानि देलियै आ तब बुढ़िया कहै कन भाई 7 लाख रुपया हमरा लगबै लए, हम कतऽ से लगेबै गे? ये की जाने गेलियै कथी कहैयै। बुझ कतऽ से की कहै है कौन तू? ये बुढ़िया, बुढ़िया के निकाल, ई गलत से। ये केना निकालि दियै? केना निकालबी? ठोठी पकड़ आ सोझे ठेल के बाप। माय। भेज। माय गई, ओतही रहबी? तऽ की करियो, तऽ की करियो? कहाँ जियो? चलि जो ने। बेटा पुतोह के ऊपर थूक फेंक के आबि गेली तऽ आब कहाँ जियो हम? चलि जो ने घरे। देख छी हमरा मारे दुख दै हवा, मारी हवा नहि देखै केहन छी। बात बजै छै तू, केहन बात बजै छै? जर जमीन बेच के आबि गेलै, बेटा पुतोह के देह पर थूक फेंक के आबि गेली, तो हमरा कहै छै चलि जो। केना के चलि जेबै? तो तोरा हम मारि खाओ। केना के चलखिन तऽ जाथिन आ तऽ मरि जेथिन तऽ हमरा सबके पतिया लगेथिन आँय? पतिया चढ़त कि ना हमरा सबके? शीशा रात में कतऽ से रुपैआ ओते खर्चा करबै आँय? केहन बात करै छी अहाँ? केहन बात? सही बात करै अही छियै। तऽ कहै छलै अहाँके साउस माय छी हम, से एहन बात करब? नहीं नहीं, साउस में छी ओना तऽ की? खिला बजै छी। आँय? अहाँके जिंदगी भरि हम राखू आँय? मरि खेप जेतै भाई, भोज त्योहार, भोज त्योहार सब हेतै ताहिमे भाई खर्चा रुपैआ। हमरा उठो के हिम्मत नहीं आ, नहीं आ हिम्मत। नहीं हिम्मत है। हम उठबी छी ना। आ छोड़ दियौ। चल ये बात केना ठीक है। पाहुन गे। हाय, उठ ला, उठ ला के नहीं। नहीं तऽ मार उठ ला के नहीं। नहीं तऽ इहाँ लाठी लऽ कऽ सोझे टांग तोड़ि देब हम। हमर जमाई बका हमर टांग तोड़बा। ओना नहि करू, चलि जाय। भाग, चल गम गई गई ई खा। केहन बात करे हो गे? चलि जो माय, चलि जो अपन। तोहर बेमारी लऽ कऽ एतऽ आबि गेल, हाँ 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 केने या। केना के जिए बेटा पुतोह लग, कोन मुँह लऽ के जेबै दाइ? हमरा की कहै छी? हमरो बड़ दुख दै हवा। गे तोरा सबके बड़ सबे बेटा पुतोह के लात मारली के दाइ गे। निकाल ओकरा, निकाल ओकरा। निकाली छियै ने यार। छोटी पकड़ के निकाल आ नहि निकलतौ तऽ हमरा मुँह हेती। पाहुन। चल। पाहुन, पाहुन। हाय, जा। उठ, उठ। हमर पैसा, हमर पैसा दऽ दियौ। हाय, कोन पैसा? 5 लाख रुपया देली से दऽ दियौ हमर अरे पैसा। उ रुपैआ खर्चा भऽ गेलै, माल जाल लेलियै, घर के न्यून ठड़ा कऽ देने छियै। खर्चा भऽ गेलै? हाँ। ना कोना खर्चा भऽ गेलै? पैसा देने रही अपना दुआरे, इलाज भरे दुआरे, अहाँ खर्चा कर लेलियै। करबै नहि। अरे ईंटा घटि गेलै हवे, 524 से 25 ईंटा रहि हमर गेलै। पहिले 5 लाख रुपया दऽ दो, तकर बाद हम जेबै। कोनो- बेटा पुतोह हमरा घर में रह नहीं देत। निकल। नहीं रह देत बेटा निकल। पुतोह घर में। चल जो ना घर। चल चल जो। चल चल चल, भाग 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 बुढ़िया। ई जाइते होइ ने, केना कर छियै? निकल जा। आइ दिन से हमरा दूरा पर नहीं आइए, हम कह दी छियौ। ई तऽ ठीक नहीं होता। बेटी, बेटी भऽ कऽ केहन बात करै छै गेदा? तोरा चलते माय के दुख दै हवा। कपारे हम फाड़ि देब। हम गेला कि नहि एतऽ से गेला? निकल जा बुढ़िया। यो ककरा जना मुँह लगबै छै? चलू। हे भगवान, कोन कर्म केले हो? कोन कर्म केले कि हमरा जिंदगी में नरक देखा रहल छा? हे भगवान, जे बेटी जमाई पर भरोसा केले उ नालायक निकल गए। बेटी जमाई के खातिर जमीन जता सब बेच देली, बेटा के मोह माया छोड़ली। तोरा के लतियली तू हमर कोई नहीं ऐसे देख बेटी जमाई घर से निकाल दिल हमरा कोन मुँह लऽ कऽ जेबै बेटा पुतोह लग कोन मुँह लऽ कऽ जेबै कहाँ जा हमरा तो समझ नहीं आवे खाना केहन बनल यऽ एकदम लाजवाब बनल यऽ सुनली है जहिया से बुढ़िया जमीन जत्था बेच के नेमहनमा के पाई कौड़ी देलकै है नेमहनमा जमीन जत्था लेलकै है घर दुआर बना रहल है गाय माल सब लेलकै है अरे कुछो लो वैसे अपना और के कौन मतलब है लिया नहीं दियो बुढ़िया के बेटी जमाय ला निक लगे है ना तो रह दियो कते दिन रहे है जहिया झाड़ू से मार के भगैते ना बेटी दामाद तब जाके बुढ़ौरी के एहसास होतै कि बेटे पुतहु लग अयतै देखबै एक समय अयतै बुढ़ौरी नहि एलै तऽ हमर नाम बदलि देब अहाँ कुछो करो हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि अपना कमाइ छी आ खाइ छी बौआ हम्म? अरे बेटा की भेलौ गे अरे हमरा से बहुत बड़ा भूल भऽ गेल रे बाबू बहुत बड़ा भूल भऽ गेल जे बेटी जमाई खातिर हम मरत रहले सब दिन के बेटी जमाई हमर सुखी से रहत अपन घर के सब सामान उठा उठा के ल जा के देला बेटा पुतोह के बात सुन कऽ ताना मना सुन कऽ बेटी जमाई के करे चल से बेटी जमाई हमरा ठोटी पकड़ के आइ घर से बाहर कऽ देला जय जमाई के हम जमीन जथा बेच कऽ 5 लाख रुपया देलियै सब पैसा सब उठा लेलकै जब हमरा देही सब मांगी खराब भेल तऽ ठोटी पकड़ कऽ आबै ने दे कुछ आबै ना आब बेटा आब पुतोह याद अबै हो हैं? बेटा पुतोह के याद करे आब जखन चोरा चोरा के दै छलै तखन भूल जाइ छलै बेटा पुतोह के संपत्ति दे रहल है बेटी सब आ जब बेटी ठोकर मार के भगल गई त एत्ता अइले घरनिया खसावे ला जाओ कतऽ भीख मांग के खैते ई घर में कोनो गुजारा नहीं है एकरा लेल ये मोगी चुप ना स्थिर से बाज ना हैं? आखिर माय माय है ना चुप मैं छै तऽ मैं लेके रहू आँय? जखन मैं अहाँ के साथ गद्दारी केलक तखन मैं सोचलक कि हम बेटा पुतोह के साथ कते बड़का गद्दारी करै छै अखन मैं आ बाप याद आबैया छोड़ू ना मैं जे गलती करके ओकर परिणाम मिललै ने आइ जे एहन गलती नहीं करने रहिता के अपना सब ल रहिते तो ओ आइ ई दिन नहीं देखऽ पड़ता के मैं के बुझलियै कि ने की मैं आब एहसास होइ छौ ने बेटी जमाय जे दुआरि पर से भगा देलको तऽ अखन बेटी बेटा पुतोह याद अबै हो ने अरे बाबू बहुत बड़ा गलती केली जे अपन बेटा पुतोह के छोड़ कऽ हमर बेटी जमाय लग गेली बहुत बड़ा भूल भेल हमरा से लेकिन बेटा अहाँ के कहै छै माफ कर दे तो दोनों प्राणी हम जे हाथ तो दोनों प्राणी जे नून रोटी देबै से हम एहि दुआरि पर बैठ के खा कर रहै छै कतौ नहि जा कहि दै छियो आइ दिन से तू ककरो दुहारि पर नहीं जेबही जे हमरा से जुड़तो से सब करबो आइ के बेटे से ना उधार होय है my बाप आ कि जमाय बेटी से होय है सही कहले बाबू रे सही कहले बेटे पुतो से उधार है, से हम बेटी जमाई पर में विश्वास के लिए ओकरा खातिर हम सब कुछ किया लेकिन अब नहीं होते हमरा बुते गलत अब हम समझ गेली अब यहाँ लो हम रहो यहाँ लो रहो बेटे पुतो के धोखा रहो बेटे पुतो का तो चल चल खाना खेने छै अरे बाबू तबीयत खराब छौ 2 दिन से तबियत खराब हो कोई बात नहीं हम डॉक्टर के बजा के इलाज करा दै छी नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल वीडियो अपने के जरूर कमेंट के माध्यम से बतायब दर्शक बंधु देख लेलिए अखनो भी समाज में एहि तरहक लोक सब छै एक माय कते सोचल के अपना बेटी दामाद के लेल लेकिन बेटी दामाद कतेक बड़का धोखेबाजी छलबाजी केलकै माय के साथ में लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही लेकिन की करबै कलयुग छै किछु भी भऽ सकैए दर्शक बंधु जे गलती एहि वीडियोमे एक बेटी दामाद केलकै हन एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब नहि तऽ एहिसँ की हेतै विश्वास उठि जेतै लोकके आइ काल्हिके युगमे आब अहीं सब कहियौ लोक केकरा पर भरोसा करतै जब बेटी दामाद एहि तरहके छलबाजी करतै एहि तरहसँ विश्वासघात करतै तऽ लोक केकरा पर भरोसा करतै दर्शक बंधु, अहाँ सब जरूर कमेंट के माध्यम से बतायब कि ई वीडियो अहाँ के केहन लागल। अगर नीक लागल हुए तो वीडियो के लाइक करब, शेयर करब और कमेंट में जरूर बतायब कि वीडियो केहन लागल। हाँ, और हमर सबके जे चैनल यूट्यूब चैनल है ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा सब्सक्राइब कऽ लेब और फेसबुक पेज है मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा अपने सब फॉलो करब। नया नया हर दिन वीडियो अपलोड होइ छै। फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।